जरि गेलै। कते काम पड़ि जाइ छै, कथू नहि करि पार लगी। एम्हर करै छी तऽ ओम्हर अथी भऽ जाइ है आ एम्हर करै छी तऽ ओम्हर। हमरा तऽ माथो बड़ दुखाय। कते टाइम लागि गेलै खाना बनामे। बाहर रुक है। माथो बड़ आय भौजी, खाना नहीं बनले है? बनि गेलै बौआ। बनि गेलै। कथी के तरकारी बनेली है? तरकारी तऽ नहि किछो छलै, तऽ आलू छलै तऽ आलूके बना देल, आलू प्याज फेंट कऽ। हे भगवान, अहाँके बुझला कि ना हम आलू के नहीं तरकारी खाइत रहै छी, हमरा आलू नहीं नीक लगैया। तऽ ये बौआ, कथू नहि छलै तरकारी तऽ हम कथी बनैतियै? कथू नहीं छलै घर में? ओ नहीं अहाँके घर में कुछो नहीं रहैया, नहीं रहैया तऽ कहल नहीं होइया। बेसी अहाँ जल्दी से कथी ई अखन तऽ घर दुआर बाहर छी अहाँ, ई काम सब पहिले करब तऽ नहीं होइया अहाँके। करिते छलियै बौआ, एकेटा काम है। एकेटा काम है। एम्हर करै छी दौड़ कऽ, ओम्हर करै छी। खाली झूठ फूस नहीं बाजू, चुपचाप हमरा लागी खाना लाओ जल्दी से, भूख लागल है हमरा। तऽ ठीक है, ई बाहर दै छी आ तब हम खाना दै हाँ तऽ छी। जल्दी लगे आओ, हमरा भूख लागल। कते बाजऽ लगी इहो सब एके रति में हड़बड़ा जाइ है। एको रति नहीं बुझे है जे अकेले ओ काम करे है। भोर से ओतबे में लागल रहे आ तैयो कम कम झाँ झाँ करैत रहे है। केना हम कथी करे, हमरा तऽ कथू नहीं समझ में आबैत रहे हब। हाँ हाँ, ये कहने छलियै गरम पानी करऽ नहीं केलियै अभी तक। बौआ, खाना अखन बनबे केलै, आब कऽ दै छी कि नहि गरम हमरा पानी? गैस बनि गेल, अहाँके भोरे कहलियै, अभी तक नहीं केलिएगा। ये बौआ, गैस बनि गेल है तऽ नेमो पानी पी लू ने बना कऽ। आए हम नेमो पानी पीओ? आए आ देते क्या देलिए कहाँ तऽ पी ले। तऽ बौआ, हम एम्हर लागल छी तऽ अपना से कम से कम बना कऽ पी ली आ ने। कपड़ा देने रही काल्हि वाला, सुखेलियै? ये बौआ, छते पर भिजले होत। भिजल अहाँके सुखबाक चाही ने। भोरे में खिचलियै, भोरे में खिचली तऽ लू, हाँ, इहो कपड़ा मिल भए गेलै। लू खींचू, लो जल्दी लू। ये बुआ, ये तो भोरे में पेर लिए यहाँ। भोरे में प्रतियो खींचू, मिल भए गेलै, घाम चुबै छलै। ठीक है, ठीक है, ठीक है। होतै, लो। अरे रे बा, एम्हर घुसकू ना एम्हर। कथी होइए? एम्हर आउ ने, एम्हर आउ ने। बोलू ना, कथी कहै छी? कथी होइए? कथू है से अहाँ से कोन जरूरी है से? धुतोरी के ओना कैला बजै छी? कथी भेला? नहि कथू भेल। माथा दुखाइया? नहि, छोड़ू। माथा मारे गरम है। एना नहि भीड़ हमरा। कथी भेला तऽ? कैसे ना नहि कथू भेल। तऽ ओना परेशान कैला बुझाइ छी अहाँ? काम धंधा के लोड ना पड़ी, नहीं परेशान है। एकटा काम में जे नहीं परेशान रहो। अरे बा, तू छोरा सबके नहि और अबै छी कुछो? कोनो कोनो काम उ छोरो सबके कहबी तऽ कऽ देती, हमरो कहब तऽ कऽ देबै। हाँ, ताहि दुआरे जे घर में बैठ के मोबाइल चली है। तऽ अहाँ हमरा कहलियै। मोबाइल से फुर्सत है अहाँ के? आइए तऽ कोनो काम जे रहिए तऽ छोरा सबके केला ने कहै छी जे नरहेल जकाँ घुमित रहै छै? आइए, ओकरा सबके हम केना के ई काम कर करऽ के लागी? अही रे बा, काम रहती तऽ नहि कहती घर के काम करे लागी? छोट देवर है तऽ हमरा कथी कहते जे भौजाई हमरा से काम कराबी हब। ए हे भगवान! एहन हम बदनामी के अथी नहीं, मोटरी नहीं ढोअ चाहे छी। आ एना बुझलियै? जे यहाँ जे मरि मरि के जे काम करै छै तऽ नीक देखी तऽ कुछ होइए? ओहने काम धंधा के प्रेस तऽ माथा पकड़ लै। आब देखी नहीं छियै कते काम भऽ जाइ है। तऽ माथा जे पकड़ लिए तऽ आराम करू आ कोनो कोनो काम ओहि छोड़ा के कहियौ। काम नहीं, आराम करे के टाइम नहीं। जाइ छी बुआ सबके कपड़ा खींचे के, जाइ छी खींच दिए। ये रुकू ना, बाद में खिंचबै, अहाँ आराम करू ना। पहिले जाइ छी खींच दिअ। उ इनरजीत कहल कि जे हमरा भौजी कपड़ा खींच दू, हम घूमऽ जायब। अरे बा, सुखते- घूमे जायब तऽ कपड़ा खींच? हे भगवान! भोर में छली पहले न शर्ट, कहीं मैल भऽ गेलै तऽ जाइ छी खींच आराम दिअ। करू तब जायब। नहीं, जाय दू। हे, आराम करू ना तऽ जायब कि ना? काम काम काम, एते लोग काम करतै। आब अखन करू आ कखनो तऽ हमरे करऽ पड़तै। जाइ छी खींचे। तोरी के तऽ करे एकरे तऽ ये नहीं नहीं, सुन, देखै छियै एको रत्ती हमर बात आ कुछो जे होती तऽ एगो रुपया के दवाई न करबी हम एकरा। कते रौदा उगि गेलै। केतनो सवेरे उठै छियै तऽ रौदा उगिए जाइ है। हेलो, बर्तन माजि लै छियै तब ओकर सबके कपड़ो खींच लेबै, ताले पानिओ ढेराइ है। एक तऽ माथा फाड़ले जाइ हब। अकेले छी जे सब भार पड़ि गेल। आइए भौजी, ये सब बर्तन ले लिया, ये एक थाली छोड़ देलिए हैं। केना पटकै छी केना बौआ? पटकै छी? एक थाली छोड़ देबे घर में, आ उ बर्तन सब उ ले लिया मोजे लगी। केना ले लिया मोजे लगी? से नहि देखलियै, अहाँके खाय ला देलियै ने जे भूलि गेलियै जे अहाँ भूलि खैलियै। गेलिए। आ ई कपड़ा सब खींचला दिन अभी तक खींचबो नहीं कल गया। आ हम जे कहने छली कपड़ा आयरन करला से कैलिए? कहाँ कैलिए कपड़ा तऽ सुखले नहीं हब। सुखते कहिया हमरा जाय के हबा, हम कह दै छी हमरा लगभग 4 बजे तक तैयारी होय के चाहिए हमर कपड़ा, हमरा जाय के है। केना बोलैत रहै है इहो सब। आब एकरा भैया के हम कहिए तऽ कथी कहिए, चोरा चोरा के एकरा से हमरा बात छुपाबऽ पड़ैया। आय आय बर्तने धोइ छी, अभी तक खिचलहो नहि छी शर्ट सब, कथी पहन के जेबै? बर्तन धोअ के छलै, खरकटल जाइ छलै बर्तन सब। से अपने बुझे खरकटल जाओ बैठल जाओ, हमरा नहीं मतलब है। केना नहि हम कथी पहन के आब जेबै? खींच दै छी ने सूखि जेतै हाल हाल। खींच खींच ले, इहो लू इहो में ले लू खींच। अरे भाई ई भौजी हो ने पूरा नटंकी करै छौ, आराम आराम से काम करैत रहै छै, ई नहि कि कनि काम पर ध्यान देब से तऽ हेबे नहि करे, टाइम पर कोनो चीज नहि करैत रहै छै। ओरिया भरल रहै छै। साफ हकलोल ही। आया हमर मोबाइल चार्ज में नहीं लगेलियै कि लगेलियै? बिसरा गेलियै। बाहो चार्जो नहीं करे वाला ये है। मन खराब हो के ओहि दुआरे कनि अथी बुझाइ हब। झूठे के मन खराब है, नटंकी नहीं करू, अहाँ से बेसी नाटक बाद हम अपने छी, बुझली कि यहाँ नहीं? पाइप लगा भिजा देब अभी से। हां ये बुआ एना नहीं करू, हम खींच दै सबके काम आप खींच दै कऽ दै छी हाल हाल। करे आ 3 बजे भोर में उठ जेबै। नहीं 3 बजे 3 बजे भोर में खूब करन 2 जगह बजे सुतल उठू, रहू। अहाँ 2 बजे उठू, लेकिन हमरा टाइम पर दू। आ रे रे साला रे रे सुन त रे भैया आओ। ये बोला त रे ये सब जमाना रे साला हम सुनै छी कैला पहले मारै छियै। ये छोड़ दी ना। साला हम पिछाड़ी से सुनै रे भाई छै की कसाई छै। कथी कहलियै हां? ई मशीन है। मामू मसे माय मशीन है रे कुकुर मशीन है। ये नकला पिताई छै देव भी तऽ हमरे कथी है करिए ना। देवर तक तोरा नहरेल तक कते घूमे छै, नहरेल तक सुना तो भैया तू घूमे लागी हमरा पर उ कपड़ा सुखाता आयरन करता कथी दे? मागे मार दियो। सुना न हम कथी कहै छियौ, हम मान ला हमरा टाइम पर कोनो चीज नहीं कह के देती तऽ हम कहबै कि नहीं कहब कहबै? ओना कहै छियै। बाबा ओना कहै छियै। ओना कहै छियै। हमरा टाइम पर खींच के देते तऽ नहीं कहबै। कथी बना रे तोरा मम्मा। चश्मा पेन चश्मा पेन के तऽ नहरेल तक घूमे छै। चोट लागि जेतै माय माय। ओना आइ हो तू ओना मारे चौकेला तू मुंह से नहीं कर देखबे तू देखबे। तू मार देलक झा हाथ तोड़ दियो। तोड़ दियो हाथ। चलिएगा नहीं कुछ चलिएगा। ये नहीं कि अहाँ के जे हम ओते दिन से पूछै छियै कथी होइए कथी होइए न मरब। मारो तू तो मारे रे, लगबो। ननुकबा छै तू ना ना ननुकबा छै, अपने से काम ई काम सब अपने से न कऽ सकै छी तू, एगो आदमी के तू पेरै छी। तेरे जी का बेवकूफ। भौजी बता नहीं है ये, भौजी बता नहीं है बाबा। चालू ये भौजी है हटा हटा। देखो तो मारे भाई के मारे भाई के ई भाई है। देखो तो देखो तो केना ए किनको लाज शरम होइ है? हे मरते तू बात न गधा जका छोरा सब देखो तो एगो आदमी के पेरी छै, ई काम करे वाला ना है। ई पेरे है? छोट मोट काम ये है मरते बात तू नहीं बुझै छो। ई गधा का एते बड़का बड़ भ गेल है, देखो त अपने से कपड़ा खींच के पहने वाला ना है। रे देखो कहाँ के ना ना ई छोरा देखो त घूमे लागी एकरा चाही कपड़ा आ नौ धके के दुनू पिछाड़ी से सुनली बात न गधैया के ई बात कहै छी एकरा, ई दुनू बेवकूफ गधा सब। अपन कपड़ा अपने से साफ कर सकै छी? तू कह ना कनिया के झूठा के तू दुनू मिल के पेरत रहै छी नै? हैं? कहाँ पेरे छी दुइए गो कपड़ा बाजले तू दुइए गो कपड़ा है शुरू दुइए गो कपड़ा है आ दुगो कपड़ा तोरा अपने से साफ कयल होतै हैं? एगो काम करै छै एगो काम करे के लागी दऽ दै छी गधा सब ई बे अच्छा सीधा सीधा साफ गधा है ई सब। रे बुझतै, अपन बुझती कपड़ा जे कनको। अपने से नहीं खींचा सकल तू सब तो कथी कर सकल? आ बाले म एकरा एते हम पूछै छियै कथी माथा दुखाइ छै काल्हि से आ कहै छियै कथी होइए नहीं कहै छै डरे बरू भैया बात कहतै आ ई नहीं कहै छै हमरा कुछ ई सही है आ काम करिए माथा दुखाइ काल्हि जे कुछो भत इलाज करतै ई बेवकूफ इलाज करबी नहीं। छोड़ दे। अपन जे बियाह होतो आ कनिया जे होतो त पलंगनी पर बैठा के आरती उतारबे। हाँ। आ दोसर के कनिया के जे परेशान के छी पेरने देखै छौ हैं? ई बात जे कहै छै त केना चोर जकाँ करै छै देखै छौ कि ना मुँह देखै छौ? चोर जगह काम करै छी। ये बदले काज देबो हम। चल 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 अपना सब देखल देखै छौ सब गधा ई सब है कनिको एको रति कनिको है लाजबी कनिको लाजबी नहीं है का आ ये जे है एको के बात हमरा न कहै छै, घर के कोनो बात हमरा नहीं कहतै। हे कनिया त तू त तेहने से कहक चाही ना कि एना एना हमरा दिक्कत होइया। दिक्कत होइ है काल्हि खनी कुछो होतै हम कतऽ से दबाइ बिरो करबै? तू अपना घर वाला के नहीं कहबह त केकरा कहबह? आइ से नहीं सब दिन फेरी छै, खाना बना दा तो दूध गरम कर दा तो पानी गरम कर दा आ ई फटाफट मशीन है हो। नहीं, नहीं। कहता मशीन कतऽ से होतै? आ उ एते एते कपड़ा देलकै एते बर्तन देखो केना त के साफ करती? मन खराब है बुखार लागल देखो त मारे दे गरम है बुखार लागल है आ तब ई न कुछो कहैया हमरा। कहक चाही ना। कहलिए देव रहे तऽ ओहने आब कहिते त रहे। देव रहे त बढ़िया शरीर रहती तब न देव रहे आ मन जती त कथी के देव काम लगतै? उ ना लुकवा है उ सब अपने से छोट मोट काम न कर सकै छै। कपड़ा तो अपने से नहीं खींच सके देखो त, ये देखो उहे सब खैने है सब थारी में, सब थारी में उहे खैने सीधा नरहेल जकाँ छोड़ि देने। देखो कपड़ा देखो, एक दिन ना साँझ में जे पेन जाए भोर में खिचबै छी। आ ई बात हमरा ई नहीं कहियो, हटा ना तोरा तो बीच में तू चलि एलह। रे हमरा छै रे। हाँ भैया रे हमरा छै रे। आइ ले ली। रे इधर कथी रे सुनता रे सुनता। कथी कहला? तू सब जे एना जे पेरै छी तोरा सबके मन में हौ कथी? नहीं कुछ भैया जे भेल। बड़ खिच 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 खींच लेबै। तो खिच लेबे कथी? खिच मत ये हमर छोड़ दियो, हम खींच दै। है छोड़ दियो, खींच दियो ना। यही ना जे छोड़ो बर्तन में। ना मैं मत मत ए, खिच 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 छोड़ दियो ना भेल माफ, ये माफ कर दियो। माफ कर दीजिए। नहीं नहीं जब तक ना करती तो सीखती कहिया। कर अपने से कर। अच्छा अच्छा ठीक है छोड़। ए सुन, ए दुनू भाई सुन, देखी जेठ भौजाई जे होय ने तो my दाखिल होय, तकरा तू सब जे पेड़ नहीं रहै छी परेशान करै छी, बढ़िया गप होय हौ। ठीक है आब जे गलती भेलै भेलै भौजी, हम कान पकड़ै छी, हमरा माफ कर नहीं दू। आई दिन से नहीं कह आइ दिन से नहीं। भैया तो भैया खींच लेबै भौजी आब अपने हम है। नहीं कोनो बात भेल। आइ के बाद ना तू सब परेशान नहीं करिए, बुझलिए? नहीं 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 ठीक है, मिलजुल के सब आदमी रह आ झगड़ा झंझट सब करैत रह, झूठो के बेवकूफ कहा के ले हम जाइ छियौ। होते होते हम जाइ। आइए खींच दे, हाँ खींच के लेने दिलिए है अहाँ छिपी कर दे दुनू के। ठीक है सब दिन नहीं करबे ओकर काम, अभी डांटा हासन नहीं काम करते घर के। नहीं ही कन्या तो हम कह दै छी, घर कन्या चले जेतै तऽ कन्या करतै। कनिया चले अहाँ तऽ औरो बिगाड़ न दियौ, सिक्का पर चढ़ाइयो न ओकरा। ठीक है अहाँ तऽ ओहने फटिया दै छी। ठीक है फटियाइत रहै छी, हम ही फटियाइ छी उल्टे। आ हमरा लए अहाँ नहीं कहब कि हमरा माथा दुखाइए कुछ होइए, टेंशन भऽ जाइए हमरा। होते जाओ हम आबै छी कपड़ा खींच के। जल्दी लगैया हमरा खाना दियौ। पूरा थरिया ऐंठ रखले है।